भागू ऐसे पहले घर के गार्जियन अपना सबके पकड़े, गांव समाज सब पकड़े, दुनू आदमी भाग चले छी। नानी दुख से बेगानी लग जाए ना धूप तुझे। कते काल से हम एतऽ खड़ा छियै, अभी तक नहि अयलै हन। हमरा कहलकै कि बियाह करबो बियाह करबो, आ हमरा अगुआ देलकै हन, अपने पछुआयल छै। पता नहि डोटो लागि जैतै कि नहि अयतै। के छियै? मेरे बाबू, मेरे सोना, मेरे मोना। कतऽ रहि जाइ छियै अहाँ? अरे कहाँ कतौ रहै छियै, बस आबैमे कनि लेट जे लागि जाइ है रास्तामे। सचमे? हँ। हम तऽ कहीं फेर जुना अहाँ नहि एबै। अरे एना केना नहि एबै? हँ, ओहि दिन जे ठकि लेलियै रहए। ओहि दिन तऽ कनि मिस्टेक भऽ गेलै, कनि काममे लागि गेलियै, ताहि दुआरे नहि आ पेलियै। अहाँके हमरा से बढ़िकऽ काजे रहैए सब। एहिके बुझै लेल छियै। सॉरी, सॉरी मांगै छी ने, आब तऽ कमसँ कम माफ कऽ दिअ। अहाँके हम हमेशा माफी कयने रहै छी। अच्छा, कितना प्यारा प्यारा है समा, हो गए दीवाने हम यहाँ, दिल की यही है आरज़ू, हम तो है दीवाने यहाँ। हो कितना प्यारा प्यारा है समा, टूट के बिखर जाने दे, बाहों में उतर जाने दे। की अहाँके आइ बुझाइए, हम बहुत पहिले अहाँके बाहोमे उतरि के कि गोदीमे चढ़ि गेलहुँ। सुनू ने। की? कहली कि जी अहाँ कहने रहियै ने जे हम शादी करब। तऽ शादी करबै ने, अखन टाइम छै ने। नहि, हम आइ सिन्दूर लऽ कऽ अयलहुँ हन, आइए शादी करू हमरासँ, लेकिन देखियौ। शुभ काममे विलम्ब नहि होबाके चाही। एते जल्दी कथी छै? धरफड़ायल छी अहाँ? कतहु भागल जाइ छी हम की कि अहाँ कतहु भागल जाइ छियै? से बात नहि होइ छै। देखियौ, अगर अहाँ हमर माँग भरि देबै ने तऽ हम समझि जेबै जे अहाँ हमर जीवन साथी छी, हमर पति छी, हमर प्यार छी, हमर पूरा दुनिया जहान छी अहाँ। ठीक छै? आओर कियाकि हमर माय हरदम हमरा शादीके बात करैत रहै छै कहीं ने कहीं, आओर हम ककरो आओरके नहि हुअ चाहै छी अहाँके अलावा। अच्छा, तऽ अहाँ चाहै छी कि शादीसँ पहिले लाइसेंस अहाँके दऽ दू ने? हँ। ताकि लाइसेंस मोहर मारल होतै कि अहाँ हमर पत्नी छियै। हँ। आ हम अहाँके पति छी। पति छी। तऽ ठीक छै, कोइ बात नहि। जब प्यार केलियै तऽ शादी करैमे कोन दिक्कत छै? की जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। अब तऽ खुश? आइके बाद हम अहाँके पत्नी आओर अहाँ हमर पति। बस बस, हो गेलै। आब हमरा विश्वास भऽ गेलै जे आब हमरा साथ कहियो नहि अहाँ छोड़बै। केहन बात कहै छी कन? हम ओ अहाँके छोड़ि सकै छी, मरना पसन्द कऽ सकै छी, लेकिन छोड़ना नहि। देखियौ, लड़का सबके देखै छी हजारो वादा, हजारो कसमे, हजारो सपना देखा कऽ आओर ओतऽ लऽ जा कऽ लड़की सबके छोड़ै छै जे जगह पर ओकर कोइ नहि बचै छै। ओहन काम अहाँ हमरा साथे नहि करबै। अरे कहियो नहि करि सकै छी। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। एते प्यार करब अहाँके, एते चाहब कि लोग हमरा याद करते अहाँके नाम से और अहाँके याद करते हमरा नाम से। कोई याद करे नहि करे, बस अहाँ हमेशा हमरा साथ रहब और याद करब। अहाँके अलावा कुछ नहि चाही हमरा। अच्छा ठीक छै, आइके लेल बस इतना ठीक छै। फेर काल्हि फेर काल्हि भेट करब। की करिए नहि करिए, हमरा तऽ ई छोड़बाक लगैए। अखनी धरि नहि एलै, कतऽ गेलै, की खेतै नहि खेतै, की कए दियै? हमे पेड़ा ताकै छी। की करै छी? कुल्हा छी। कहलहुँ कि हे सुनू, ई रुपैआ लिअ आ छौड़ाके कहबै कनि बाजार जा कऽ जे छै ने तरकारी तरकारी आनि। कतऽ अछि छोड़ाके थाहे बौआ। नहि छै, ककरा कहबै? सब्जी नहि छै आ कते हे ई नहि खेबै, हेबू नहि खेबै आ कुलाल कखन से गेल रखै छी। कखन से नहि अछि? ए, बड़ी खिना गेलै। कतऽ गेलै से अहाँके नहि मालूम अछि? तब हमरा तऽ इहो आओर लगल रहै छै। मतलब एकटा कहू। 2 घंटा भए गेलै गेला। तऽ हम जखन घरमे एलहुँ, अहाँके पुछलियै तऽ अहाँ कहलियै बगलेमे गेलैए। आँय ये, किया हमरासँ गप अहाँ चोरबै छी? बेटा एनामे बिगड़ि जायत तऽ बादमे कनैत रहब बुझलियै आ हम किछु बजै छियै तऽ अहाँ कहबै हमेशा जे छै से ओकरा पर लागल रहै छियै हमेशा ओकरा तमसाइत रहै छियै तऽ कहबह ने लिअ लगल रहै छ तऽ लिअ की जनमले क्या ने गेलियै कुरपातर कुरपातर जहाँ जाइ छै तहाँ गेले छै बापो आबै छै हमरे गजन करै छै सब आबै छै हमरे गजन करै लए तोरा गंजन नहि करै छियह बेटा बापसँ बेसी नहि जुड़ल रहै छै आबके जमानामे मायसँ जुड़ल रहै छै आ माय ओकरा तरसँ रुपैआ दै छै ने तऽ ओकर मोन बहसै छै कहलकै बेटी होइ छै मायके आ बेटा होइ छै बापके बापके छै बेटा अच्छा तऽ हमही बिगाड़ि रहल छी हँ तू बिगड़ि रहल छ हम बुझै छियै ने बेटाके तू संख्या छ अखनी धरि किछु नहि कऽ लेता ने बेटा हँ तऽ कनैत रहियह कनैत रहियह मेरी नटखट की ए नटखट ए नटखट ये हीरो जेना जेना के न सेट का बेटा के न हीरो चश्मा न देखी जेना लगै छै दरभंगा महाराज के बेटा हाँ। रहै। की भेलै बाबू कतऽ ए। छली रे कहाँ कतौ बस घूमे लए गेल छलियै रे सवाल एके लाठी मारलियो ने टांग हाथ तोड़ि देबो हम बच्चा नहि छियै जे लाठी मारि देब आब जवान भऽ गेलियै बुझलियै जवान ने? भऽ गेली तऽ कनि हाँ। सुधरि जो कथी सुधरि कथी करै छियै रे तू अखन भाइ। के गेली हैं गई तऽ दोस्त यार साथे कर मिले जुले लगले पार्टी साटी करे लगली कोन दोस्त महिम छौ रे के दोस्त महिम छौ सार ई दोस्त महिम जे छै ने आइ काल्हि सबके घर के बिगाड़ि कऽ रखै छै नीको बाबू। लड़का के हे के छौ तोहर दोस्त यहाँ तोरे ओ ना सेंटर दोस्त छौ छौ। ओ छोरा नहि छौ ओहि टोला के के ओ छोरा रामफलबा रामफलबा के हाँ ओकरे ता रुकि जाइ छै जे रोगी के भावे से वैदा फरमावे देखी। बुझलियै ना ओतै हँ, आँय? हम बेटा छियै तू हमर टेंशन नहि ला कोनो बेटी नहि छियै मे जे कतौ उड़ैर जेबै भागि जेबै बेटा तकरे छियै टेंशन बेटा छै छी तऽ बेटा उताने चलबी उताने कहाँ चलै छी हैं रे बौआ। दोस्त यार साथे मिले जुले ला नहि जेबै बेटा छी टेंशन अछि बेटी रहिते तऽ सैतल घरमे रहिते बुझली ना हाँ दीवाना भए गेल छी मैं तोरा कथी के टेंशन होइ छौ दिक्कत होइ छै बाबू एहन अरे कोनो बात गाम नहि छै घर में देखै छियै हम तहिना गाम घर में हैं कथी देखै तू छी हमरा गाम घरमे? टेरे नहि छी ने बाप के टेरे छी हैं तऽ कथी देखै छी गाम घरमे कथी करै है काम सोहेबे ने करै छै घर अंगना मे हम खटै खटै मरै छी ई रुपैआ ले दऽ जेतै तरकारी आओर लाबै लए सबेला बनाओ ओते की करबी आओर ला दह छो ना पॉकेट खर्च बेटा छै तऽ पॉकेट खर्च नहि आधा लेबै ला ना। आधा कथी करबी तू? बेटा छै हाँ देखी बौआ एकेटा तू हमर छै बुझली ना और दोसरा तऽ हमरा तब कोई एते नहि। दुलारू छियै बाबू आँय? दर दुनिया में एकटा बेटा कतौ चलि जाइ छै मोबाइल राखि दै तऽ मोबाइल राखि दे तुरन्ते एतै तऽ हमरा कुल्हा पजार मोबाइल के बिना हम नहीं रह सकै छियो भले तोरा अच्छा, बिना ठीक रह छै, जेबो ठीक बाबू छै। बिना रह जेबो लेकिन मोबाइल के बिना हम नहीं रह सकै छियो हम कहलियै मोबाइल बाजार जाके सामान तमान आनि नहि लिअ, रहतै जल्दी चलि मोबाइल आबिअ। नहि देरी लगे ठीक छै ना हम ठीक जाइ है तू छियौ। जाना मैं बाबू के किया नहीं समझाबै छी हमेशा खाली हमरा पीछे लागल रहियो कोन हैं हम करै छी तै ना कथी हम करै छियै कन बाप नीक बात कहै छौ नीक बात कहै छी कथी नीक बात कहै छियै नीक बात बेटा कहै छौ छियै तऽ चौक चौरा घुमबै नहि गाँव घर घुमबै नहि दोस्त यार बाप साथे के घुमबै नहि नहि घूमै वाला बाप कहियो घुमबे ने करै बेटा घूमै वाला चौक बाबू चौरा। बूढ़ पुरान भऽ गेलै तऽ बाबू कतऽ जेतै घुमै लए हम जर जुआन छियै अभी नया खून छै यंग छियै तऽ बड़ा घूमै छी ना जे दिना जे हमरा कोई किछो कहलकै तेना तू अच्छा, ठीक छौ, खाना ला। अखन नहि भेलै खाना छै बनबै तरकारी लागै छौ बुझी या जल्दी लए कऽ देखै छै रे बा हे भगवान अनर्थ भऽ रहल छै गाँवमे अनर्थ एहन कतहु नहि देखली दुनियामे आँय बुझक तऽ एहन कहीं आदमी सब भेल हन अरे बाप रे बा नाकन कटेने जाइ है काका मुनिया हाँ कहाँ जाइ छलखिन साइकिल से आ कनि चौक दिस गेल छलियै की हाल चाल काल्हि गोर लागै छियनि आ खूब आनन्द रह खूब आनन्द रह कतऽ गेल छल हाल हाल समाचार ठीके छै नहि ओना तऽ कनि गेल छलियै खेत देखै लेल अच्छा अच्छा गेहूँ देखे गेल छलियै तीसी छियै ने काट काट दे ने काका हाँ, हाँ। बकरी वाले सब चरा दै छै धोछिया सब जो रहै छै आरी पर बैठल रहै छै आ बकरी सब चरत रहै छै की करबाक आइ काल्हि ककरो कहऽवला छै जाबे जजाति पर ध्यान नहि देबहक ने हँ तऽ बकरा बकरी वाला सब ओहिना खियबैत रहै छै। ओनाहिते दबै अच्छा ठीक छै छियै। ठीक छै जा हमहूँ जाइ छी काका सुनथिन ने तऽ कहाँ जाइ छथिन कथी लए तऽ धरफड़ल छथिन कोनो काम छै नहि काज कोनो नहि छै कनि घर पर जेबै तऽ माल जाल छै ने ओ, ई बात तऽ सही कहलहुँ हमरो कनि लेट भेल जाइ छै आ हिनकर बेटा किया ओना करै छै हमर बेटा हाँ की भेलियै किछु कहलकऽ तोरा हे भगवान की कहत हमरा की कहथिन आ हमरा की करत आँय नक्कन कटेने छनि बेटा हिनकर एहन बात तू हमरा जे कहलह हाँ हमरा तऽ आश्चर्य हुअ लागल जे आइ तक तू एहन बात नहि बजै छलह। तऽ हम नहि देखै छलियनि तऽ नहि बजै छलियनि। हे, आब देखलियै। की कहलकह बेटा? आर दुनिया में हल्ला भेल छै जे उ जेकर माय नहि उधरि गेल छै दोसरा के मर्द आन गाँव वाला मर्दाबा संगे से के छोड़ देलका अपना के आ दोसरा लऽ के भागि सुरतिया गेलै। सुरतिया दिया हाँ, कहै छह? हाँ, ओकरे बेटी जे शनिचरी है। हाँ। जेकर माय उधरि गेल तकर बेटी ओहो नहि ने करतै उधरतै। बुझलखिन ना ओकरे से लोभायल छनि हिनकर बेटा। हमर बेटा? हाँ तऽ आर की फसल छै। ओहि शनिचरी छौरी सँ? हाँ। हे, की बजै छह? हैं? जे मन में अबै छै से बाजि दै छहक। काका हैं? मन में नहि आबै छै, ई आँखि से देखलियै आ कान से सुनलियै हन, बुझलखिन? ताहि दुआरे कहलियन। हमरा कोन मतलब छलै कहै के? आँखि से देखलह? हाँ तऽ और की, हम अपना जान के कहलियन। यानी ओहि शनिचरी छौरी संगे हमर बेटा के? हाँ हाँ, चोच में चोच मिलबै छलखिन। अरे बा रे सरवा, आँय? तेँ कहै छलियै जे एते एते देर भागि कतऽ घरसँ गाबि रहै छै। एकदम सच कहै छ ने तू? साचे कहै छै ने काका, नहि तऽ हमरा कोइ जरूरी छै ने कहै का? कहलियै सुन, काका सुन, मिलतै तऽ सुन, कहबै। हाँ। सुन। कथी ने? देख, आब तू सच कहै छ कि झूठ कहै छ हमरा तऽ से नहि बुझल अछि, लेकिन अगर ई बात सच छै तऽ हे हाथ जोड़ै छै, कतहु नहि ई बात बजिह, बुझल? कतहु नहि बजिह। बियाह शादी कऽ देथिन तऽ नहि होतनि? है, ओकरासँ बियाह शादी करबै? है? ओकरा से नहि करथिन, लेकिन आरो कतहु कऽ देथिन बेटा के, समझलखिन कि नहि? अच्छा ठीक छै, जा। दुनिया में हल्ला भेल जा, छै, जा, हम केकरो जा, नहि कहै जा। छियनि तऽ। बुझहक तऽ केहन दिन केहन समय आबि गेलै। छी छी छी, गाँव के गाँव घिना रहलै। बेटा के बियाह करब कहलियो की मनसुखा? की के काकी? एकटा लड़की खम बढ़िया हमरा मंगला लग खोइ दे। लड़की? हाँ, बेटा मंगला ला बियाह करबै। दूर एम्हर आ, एम्हर आ, हम तोरा कहै छियौ, एम्हर आ। गे काकी, मंगला ला लड़की खोजे के अब कोई जरूरत नहीं हो। किया? बिल्कुल अब टेंशन फ्री भऽ जो, तू टेंशन फ्री मुक्त भऽ जो, कियाकि तोहर बेटा तोरा माथा पर के बोझ हल्का कऽ देलको। लड़की खोजना है तू हल्का? खुद ही खोज लेलकै। अरे अपने गाँव में नहीं हो उड़ीरी? हाँ। आ तेकर बेटी जो हो शनिचरी, ओकरा बेटी से प्यार करे हो आ ओकरे बेटी से विवाह करतो, बुझही। नहीं नहीं, ई कभी नहीं बात भए सकते। कभी नहीं की भऽ रहल छै बात? नहीं मनसुखा, जे बात तू कहै छी ओ बात हमरा दिल में नहीं ये समाय काकी, छै। तू हमर बात के किया नहीं विश्वास करे छै? हमर ई मंगला गाँव के लोग ओहन सब- नहीं छै, 100 लड़का में एक लड़का छै हमर। ओ 100 लड़का में एक लड़का छै? हाँ। तोरा नजर में? हमरा नजर में। आँख में धूल झोंके हो तोहर बेटा तोरा। तोरे बुझलही? दूर झोंकल छौ, की बजै छ? सही बाजै छियौ। हम कहै छियौ हमरा बेटा के एकटा लड़की बढ़िया अच्छा खोजि एक के बात दे। पूछ, उ तोरा सबसे पैसा लै हो, लै हो कि नहीं लै हो पैसा? पैसा ककर देता लै छै? लै हो, कते कते पैसा लै हो? लै छै पैसा जोरगरे। जोरगर कते? 1000, 2000, 5000 लै छौ तो? ए, तू ओते पैसा के की करे कहियो पूछली गोटे हन? दिना 10,000, गोटे दिना 5,000। की गोटे करे दिना पैसा के? की करे पैसा के पूछली हन? कहै छै खाइ पियै छै। ओते पैसा के हम सब पैसा नहि खर्चा करै छियै? ए, हमर बाप नहि कमाबै छै? हमरा दुकान दौरी नहि छै? हम अरे सब कहाँ ओते पैसा के जे कुछ नहि, ओ सब पैसा लड़की पीछे खर्चा करै छौ, मॉल में, शॉपिंग मॉल में, सिनेमा हॉल में, मार्केट में, हर जगह छोड़ के घुमाबै छै एना बाइक पर सुन। बिठा के। अरे नहि खोइ देबै ने बढ़िआँ लड़की एकटा तऽ बोलू नहि, एते हमरा बात नहि कह, हमर बेटा जिंदगीमे पहिले बिगड़ऽ तू वाला नहि। बेटा के समझा ले कि उ लड़की के पीछा छोड़। ओ तऽ मायो छलै ओकर कलंकित आ बेटियो तेहने है, आ वएह कलंकित घर के बेटी तोरा घर में रहे वाली छौ, से ध्यान रख। नहीं बेटा के समझेबी तऽ कहि देलियौ हन। नहीं, नहीं। सचेत करै छियौ, हमरा बात के विश्वास अथी कभी नहीं अथी नहीं बात करिया, गुस्सा नहीं अच्छा करिया। नहीं खोइ देबै ने लड़की तऽ नहीं खोइ दे, एते बेहरा नहीं बन, हमरा बेटा के उखाई नहीं कर से कहि दै छौ हम। बुझक तऽ एते सुंदर मंगला, एते एकरा दिमाग नहि छलै मंगला के जे ओहन छौरी से अथी केलकै। की भेल ये भुटिया भौजी? कतऽ गेल छलियै? कहाँ जायब, गेल छलियै कनि खेती देखै लए। ओ खेती देखे गेल छलियै? हाँ। कि कहीं और गेल छलियै? कहीं और? हाँ। ये कहाँ जेबै, जकरा पास अहाँ सन के सुंदर भौजी रहतै ओ कतऽ जेतै देउर? से तऽ हमरा पता छै कतऽ जाइ छै देउर से। कतऽ जाइ छै? खेती पथारी छै तऽ हाँ। देखबै ने। ओहि खेती पथारी में तऽ देखै छियै हम जे कहाँ कहाँ की करै छियै। जा हाँ? कथी जब- करबै? जब लड़कीए अहाँके पटबे के छल तऽ कनि नीक पटैती, नीक ढंग से के उड़हरी के बेटी संगे उड़हरी रे अहाँ फंसि गेली आँय? जा जा, ये केहन बात कहै छी अहाँ ये? ठीके तऽ कहै छी, मतलब एहन भऽ कऽ आ ओहन लड़की से अहाँ जे प्यार मोहब्बत करे लगलियै आ फंसि गेलियै से नीक काम केलियै? नीक ढंग से लड़की खोजती रहए, अच्छा फैमिली के खोजती रहए, पारिवारिक, जे अहाँके ओकरा से बियाह भऽ सकैत। ये तो लड़की खराब है कोनो? तऽ खराब आब आँय? नहि भेलै दोसर आदमी रहिते तऽ हम अपन मनके बात नहि कहिती लेकिन अहाँ भौजी छी ताहि दुआरे कहै छी तऽ देवरे भऽ जाय कि ननैदे भऽ जाय ने तऽ ई बात हँ सब चलै छै ताहि दुआरे कहै छी ओकरासँ बहुत प्यार करै छियै बुझलियै एतबे ने ओकरा माँगमे सिन्दूर भी भरि देने छियै सिन्दूर भरि देलियै हाँ लेकिन ई बात केकरो नहीं पता है नहीं हमरा माय के पता है नहीं हमरा बाबू के पता है अपना मने में ई बात रखे देर भऽ जाय के बीच के बात है बुझलियै लेकिन ई देखियौ बौआ हमरा नहि ठीक लागल ई काम अरे छोड़ू ने ओकर माय ने उड़हरि गेलै बेटी नहि ने उड़हरतै आँय आ कोन ठीक छै अहाँ लग नहि ले ओकर माय देखियौ बाप के छोड़ के दोसरा मर्दाबा के लऽ के भागल अहाँ के छोड़ के जे फेर दोसरा छोड़ा लऽ के भागल तऽ नीक लागत ना कान कटाइए ने जायत की करबै भौजी सब लोक एके रंग नहि रहै छै ई पाँच उंगली एक रंग छै पाँच उंगली पाँच रंग छै ने तऽ ओ तऽ बुझलिए एनाहिते। छै लेकिन कने नीक फैमिली के रहत तऽ कने नीक आ भौजी लागै की छै करबै दिल लगी दीवार से तऽ परी क्या चीज है अब दिल जब भैया के अहाँ से लग गेल तऽ परी ओकरा सामने में नीक लगतै आँय फेर अहाँ भैया पर टिकल छियै कि नहि भैया अहाँ पर टिकल है कि नहि तऽ ई- भले हाइट के अहाँ छोट छी देखियौ देखियौ। अहाँ एतने टा छी हमरा डाँरे बराबर हूँ लेकिन तैयो अहाँ संगे जे सुतैत हो तऽ बैठत हो चुमा चाटी लैत होबै तऽ केना लैत होतू कुर्सी पर चढ़ि के लैत हो तऽ सीढ़ी लगा के लैत हो हमरा तऽ अहाँ मजाके मजाकमे राखि लिअ जे जैसे हमरा कुछो कहबे न कर से बात नहि कहै छै आ भौजी से तऽ कनि हाँ हाँ ही ही भऽ जायके चाही हाँ ही ही मे ने हूँ हूँ भऽ जाइ है हँ से तऽ हमहूँ बुझली भऽ जाइ छै लेकिन आब कतऽ हमरा जाइ छी अहाँ? हमहूँ जाइ छलियै खेतिए देखै लए कहीं। अच्छा ठीक है जाओ भैया तऽ एकदम चिकना देलक हन गाल आर के लाल कऽ देलक हन भौजी ए एम्हर आउ। की बात खुशी के बात अछि गाजा बाजा बजाओ बुझलियै हँ मंगल के बियाह ठीक कऽ देलहुँ फीस भए गेलै एकदम एक नम्बर लड़की छै हाँ। हाँ गेल छलियै दू चारि आदमीसँ हम ओकरे सब पर छोड़ि देलियै तोही सब पसन्द कर हाँ। लड़की बढ़िआँ छै ने सब कहलकै आँखि मुनि कऽ कऽ किछु लेनदेन कमो करतऽ ने तऽ रुपैआ पैसा तऽ दू दिन चारि दिन एक महीना दू महीनामे खतम भऽ जेतऽ छोड़ हटबऽ लड़की हमरा बढ़िआँ छै ने कोइ दुसतै खानदानी नहि ने गाममे खानदानी लड़की छ पढ़ल लिखल छ लेकिन कनिकबो ओकरा जे छै ने पढ़ल लिखल पर घमण्ड नहि छै नहि हँ, छै। नहि आ तैयो लड़कीवला ओ झील कऽ दै लए तैयार छै हम कहलियै हमरा किछु नहि ने चाही सुन ने हँ हमरा पुतोहु नीक भेलै ने भए गेलै आगाँ पाछाँ दौ या नहि दौ हमरा कोन चीजके कमी यऽ बस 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 आ छह छोड़ा कतऽ आब क्या गेलै कोना गेलै एको बेर रहै छै घरमे जे कोनो बात कहबै हँ तऽ- बुझबै सुना दिल तऽ में तैयारी प्यार कर। मेरे रे, होठों पे रे बौआ, रे। माँ झूठ बोले जो उससे काट खाए बिछुआ अरे बाप दिल में है प्यार तेरी दीवाना मे छै, होठों पे। दीवाना मे अच्छा अच्छा अब हाँ, बियाह बियाह भऽ जेतौ ने तऽ होठो पर मितवा करैत रहिहे बुझली ने खुशखबरी छौ की आब बेसी एम्हर ओम्हर नहि जो तोहर बियाह जे छै ने हम ठीक कऽ देलियौ हँ लड़की बौआ खानदान नहि पूछ पढ़ल लिखल लाल ड्रेस लाल ड्रेस एकदम महात बाबू अखन बियाह करे के कोन जरूरी छलै अखन हमर उमर कते भेलै हन अभी खेबै पीबै ऐस मौज करबै घूमबै टहलबै गाँव घर में दोस्त यार साथे मौज मस्ती करबै पार्टी सार्टी करबै कि एहो- बियाह करबै एहो ठीके कहै छै 30 भेलैए 40 45 50 हेतै ए तखन बियाह 30 का भेलै अभी 28 भेलै हँ तोरा ओ डेट ऑफ बर्थो नहि पता है अट्ठाइस कनिए भेलै 28 बरस भेलै हँ तब हमे की करिए बूढ़ भेलियै आब मरि जेबै देखबै कहिया अखने तू मरबिही अखने कोन? 10 साल रहबी तू रे। जिंदा। माय बाप के एना मुँह लागल जवाब नहि दै छै बुझली ने माय बाप सोचै छै कि जते जल्दी हमरा पुतोहु घरमे आबि जाय आँय जहिया जरूरी पड़ता ना हम तोरा पुतोह घर में लाके बैठा देबा आरो कुछो हाँ तू आनि कऽ बैठा देबही हाँ तो कतऽ सान कऽ बैठा देबी लोग की गलता से तो कहतै? तोरा पुतोहे ना चाही किया हैं तोरा पुतोहु चाही हाँ जखन हम ठीक कऽ के एलियौ ये आँय बात फेर कोन फीस भए पुतोहु? गेलै अखन हम ओकरा से बियाह बात शादी नहीं फिक्स करबै भऽ गेलै डेट खाली फाइनल करऽ के डेट छै उट कुछो नहीं फाइनल कर एहन है कि कानल कनिया रहिए गेला कथी कहै से वाला बात हो जे रे तू तू बियाह किया नहि करऽ चाहै हम छी? नहीं करबै बियाह 28 बरस भए गेलो बियाह नहि करबै नहीं हमरा जहिया जरूरी पड़तै तहिया हम कऽ लेबै ई कोन बात छियै हमे मरि जेबै तब करबी बाप मरि जेतौ तब तोरा करबी जीता जिंदगी बियाह करबै आर कुछो अरे अरे जिंदगी आ मौत के कोनो ठीक छै जकरा उ आँय? बाप फीस कए के एलै आब दिने टा ठेकल रहलै कोन दिन कुबरो आ कोन दिन बियाह की केकरा से इज्जत पूछ के तू प्रतिष्ठा बियाह रहत? केलही? ककरा से पूछ कऽ अच्छा तोरा से आँय? पूछबौ तब की? ए तोरा जन्मे नहि छलियौ बियाह हम करबै कि बियाह तू करबह तऽ तोरा पूछि कऽ हम तोहर देखी, बियाह करबै बियाह हम करबै तऽ हमरा पूछबह ने कि शादी माय करबै बाप मरि गेल छै जे तू आब तोरा पूछि कऽ बियाह करबै हमे तैयो हमरा पूछबी ना की तोरा पसंद छै पसंद नहि के नहि हेतौ तखन ने से बात नहि छै हमरा पसंद उसंद अखन हम बियाह करबै तू नहि जे करबै। कहै छलियै तोरा जे हम किछु दिन पहिने पूछने छलियौ ऐ तऽ तू कहली ने कि हम अखन नहि करब, तब हम कहलियै चल भाइ नहि करतै अखन, तऽ 25-24 साल छै। तू की कहली जे तोरा सबके जे पसन्द हेतऽ, तोरा दुनू आदमीके सेवा करे, घरके नीक जकाँ रहै, सबके इज्जत करे, तेहन लड़की। आब 28 भऽ गेलो, लोक हँसैया, तऽ तू बियाह किया लोक जानै छै तोरा बेटाके बियाह कहिया करबह? आँय? आ बूढ़ भए गेल। आ 4 आदमीके लऽ कऽ जे गेल छलियै देखै लए, आ अखन जे कहबै नहि, आँय? की कहबै? इज्जत रहतै? तोरा पुतहु चाही ना? तोरा पुतहु चाही ना? अरे पुतोह ताकि कऽ तोरा यार। चाही ना पुतहु चाही ना? हम जाइ छौ तोरा घर में लके बैठा दै छौ पुतहु। ई कतौ सुन भारी ताने ई लगेना बात छै। ई किया कहलकै जे पुतोह आनि कऽ देबो तोरा, इएह कए कऽ लाबि देतै हमरा। ई जे भरि भरि दिन गायब रहै छै घरसँ, आँय, कहीं कोनो चक्कर तऽ ककरो संगे नहि छै? थाहे ने। चलू कऽ, हँ, आब तऽ हमरा आओर टेंशन भऽ गेल। हमरो भए। आँय, ओकरा की जवाब देबै? ई स्पष्टे कहै छै तोरा पुतोह चाही, तऽ हम पुतोह तऽ कहबो करतै ने जे हम ककरोसँ प्रेम करै छियै, ककरो पसन्द करै छियै। से कहाँ बजै छै? हमरो दिल कहाँ कहैया जे ककरोसँ प्रेम तरेम चलू। करतै। नहि होइ हमरा छै तऽ नहि हम- विश्वास हम होइए। पता करै छी, हम पता एकदम करै छी। एकर छानबीन करत एकदम। हम करै छी। कहलकै किया तोरा आँय? पुतोह चाही? आइ तक एना तऽ नहि बजने छल। कहियो आइ नहि तक एना बजल नहि छलै। बजने छल। तब होइ छै। देखियौ, फेर हमरा आगे जाके धोखा नहि ने देबै। कहियो ने मरि एहि जायब, दुआरे कि लेकिन देखियौ, अहाँके हम घर धोखा परिवार नहि छोड़ि कऽ हम जाइ छी, हमर माय बाप रिश्ता तय केने छै, ओते सुन्दर लड़की छै, ओकरा छोड़ि कऽ हम अहाँके साथ, अहाँ पर विश्वास कऽ के हम जाइ छी। देब। एते दिन अहाँके हम धोखा नहि देलहुँ, आब अहाँके हम धोखा देब? अगर ओ धोखा दैके रहिते रहए तऽ हम अहाँ साथे भागितियै रहए कि लए? आँय, कहै तोरा घर पर लऽ चलू, घरमे राखू, लेकिन नहि कहलहुँ ने। अहाँके दुख हमर दुख छै। अहाँ जेना रखबै, जाहि हालातमे रखबै, हम ओहि हालातमे गुजर काटि लेबै अहाँ लग। तऽ ठीक छै, चलू, आइ के आइ, अखन के अखन निकलि चलै छी आ ट्रेन पकड़ि के बिहार सम्पर्क क्रांति छै ने, सीधे दिल्ली निकलि जेबै। ठीक छै, चलू। चल चल।